हम अहाँ सबके रूमो देखाए दै छी जे की प्रीमियम क्लास रूम बनायल गेल छै। भाई साहब, पहिले बाथरूमे देख लियौ। बाथरूम, बाथ टब अहाँके भेट जायत। ई अहाँके एकदम प्रीमियम क्लास, मतलब दिमाग हरा जायत अहाँके। ई कनि आओर बेसी प्रीमियम क्लास छै। अरे अरे अरे, एतऽ देखियौ, अहाँके हंस तंस बना कऽ दिल फेफड़ा। तऽ हम एकर तऽ विरोधी छी, लेकिन एहिठाम सुन्दर लागि रहल छै। आओर एतऽसँ अहाँके लेक व्यू जे कहै छै, लाइटिंग देखियौ एकर, एते सुन्दर लागै छै ने, मतलब पूरा विंटेज ओल्ड। देख लियौ, 1000 आदमी कैपेसिटी, 1000 आदमी कैपेसिटी छै एकर। एकर एरिया अहाँ देख सकै छी। आओर ई लाइटिंग, ई सिनेमा वाला झूमर सब अहाँके भेटत। इम्हर अहाँके रेस्टोरेंट सुन्दर, इहो सुन्दर छै, इहो काफी सुन्दर छै। आओर हैया एतऽ देखियौ, ई बाहर वाला रेस्टोरेंट अहाँके भेटत। आइ जे सब चीज अहाँ सबके हम मिथिला हाट के देखायब ने, मतलब अंदर में जाकऽ सुपर डिलक्स रूम, विवाह भवन, ई सब पूरा अखन तक कोई नहि देखेने हैत, पूरा देखायब। चलू, घुमबै छी। ई अहाँके इम्हर अहाँके हैया यौ स्विमिंग पूल है। ई ऊपरे से देखा दै छी, रुकू ने, कथी लए खोल खाल करबै? ई कहिया से चालू हेतै? ई चालू छै, चालू छै। ई जे रूम लै छै ने, एकरा के लिए स्पेशल पानि भरि कऽ तुरंते। ओ मतलब आब एहिसँ बेसी की हैत यौ मिथिलामे सरकार? ई स्विमिंग पूल, गोवा वाला फील लिअ गाममे। देखियौ हैया लाजवाब स्विमिंग पूल बनायल गेलै और हम अखन ई मिथिले हाटमे छी, देख लियौ। और एतऽ अहाँके देखने हेबै, बाहर सबमे पर टांग पसारि कऽ लोक सब रहत बैसल सिनेमा सबमे, से सिस्टम एहिठाम अछि। सुतैयो वाला। हँ, ओ सुतै वाला, वएह वएह सिनेमा, हीरो हीरोइन सब देखायत एहिमे। हँ, आब इम्हर अहाँ देखियौ, ई होटल छै जे एकरा अगर अहाँ बुक करै छियै, एकर चार्जेस दै छियै अहाँ, तकर बाद अहाँके स्विमिंग पूलके फैसिलिटी इंक्लूड कयल जायत ओहिमे। ताहि दुआरे ई गाछ पर टाँगि देलखिन हँ सेहो लाइट सब, मतलब कतहु डेकोरेशनके काज नहि छोड़ल गेल छै। आओर बहुत खुश खुश छी, मतलब एतऽ आबि कऽ ई सब देख कऽ। हैया देखियौ, एहिमे सँ रूममे कोइ हेथिन ताहि दुआरे, लेकिन नहि छथिन कोइ। देखियौ, हैया रूम सुन्दर बुझा रहल है। अन्दर जेबै तऽ पाइ लऽ लेत, तेँ नहि जायके छै, बाहरे बाहरे देखैयौ। अहीं छियै एहिमे करता ड्यूटी? हँ, तऽ कोनो खाली रूम तऽ हेबे करतै ने। हैया देखियौ, हैया ई देखियौ। हम तऽ दुनू गोटाके तऽ अहीं सब आगाँ जाउ ने। हैया देखै छियै, देहगर दसगर आदमी सब एहिठाम राखल गेल छै जे। हैया देखियौ, की सुन्दर छै, भव्य छै। एते डीपली अहाँके कोइ नहि देखेने हैत जते डीपली हम देखा रहल छी। देखियौ, बैसै तैसैके खूब बढ़िआँ व्यवस्था। आओर हैया देखियौ, ठीक ई अहाँके एम्हर एते ठीक छै। देख लियौ, व्यू देख लियौ अहाँ। अहाँके प्रीमियम क्लास जे होइ छै, जे ई होटल देखै छै अहाँ सब प्रीमियम क्लास, ओ प्रीमियम क्लासवला फील अहाँके देत। आओर इम्हर अहाँके ये गणेश जी छथि। रिसेप्शन देख लियौ, काफी सुन्दर। इम्हरो अहाँ देख सकै छी, बहुत प्रीमियम क्लास बनायल गेल छै। मतलब लागि नहि रहल अइ जे गाँवमे आयल छी हम। एकटा ई संग्राम गाँव छै ने, संग्रामके अन्दरमे, हँ, अररिया संग्रामके अन्दरमे। तब अलग चीज छै अहाँके। आउ, देखियौ। अगर अहाँके इम्हर कोनो रूम खाली छै भैया? हम अहाँ सबके रूमो देखाए दै छी जे की प्रीमियम क्लास रूम बनायल गेल छै। भाई साहब, पहिले बाथरूमे देख लियौ। बाथरूम, बाथ टब अहाँके भेट जायत। ई अहाँके एकदम प्रीमियम क्लास, मतलब दिमाग हरा जायत अहाँके। देख लियौ अहाँ। तऽ हम सही बता रहल छी जे सम्भवतः कते आदमीके घर पर नहि हैत एहन वॉशरूम, एहन बाथरूम नहि हैत। 90% आदमीके घर पर एहन बाथरूम नहि हैत, मतलब मजेदार। आओर अन्दर हम रूम, आब रूम देखा दै छी अहाँके। ई देखियौ रूम, एकदम मतलब हम कहलहुँ हेँ पहिले, बेर बेर कहि रहल छी, प्रीमियम क्लास। ई वुडन वर्क, वुडन फिनिश जे होइ छै, काफी बढ़िआँ छै। एम्हर अहाँके ई पूरा मतलब एकदम अहाँ मतलब दू आदमी लए अगर लेबऽ चाही, बुकिंग चार्ज ईसब देखियौ। नीक छै तऽ निश्चित बात छै जे महग हेबे करतै, ओहिमे कोनो दिक्कते नहि छै। ए सी की देखाब, आब तऽ कॉमन भऽ गेल छै। फ्रीजर देखा दीजिए। अरे, एहिमे फ्रीजर छै? अरे हँ, ई फ्रीजर अहाँके मतलब एतऽ दारू बियर बंद छै, लेकिन बियर वाला सब तकैत रहै छथिन ई सब। ओना अहाँके अगर कोनो आओर चीज चाही तऽ एहिमे राखि सकै छी फ्रीजरमे। हँ, खाना पीना राखै लए। गोदरेजके सब प्रीमियम चीज सब छै। हमर कबर्ड, कबर्डो अहाँके एकदम प्रीमियम क्लास कबर्ड। ई कथी है? हँ, पाइ ताइ राखै लए नहि, बेसी पाइवला लोक जो आबि गेल तकरा सबके राखै लए। एम्हर अहाँके देखियौ, कॉस्ट्यूमो अहाँके जे एकटा नॉर्मल, मतलब हमरा सहीमे अपने विश्वास नहि छलै जे एते बढ़िआँ एहिठाम छै आओर एते बढ़िआँ कयल गेलैए, शानदार। अना भाईजी, अहाँ सबके धन्यवाद जे अन्दर तक अनलियै। ई ओहियो से प्रीमियम रूम देखा रहल छथि, मतलब ई ओहियो से ऊपर क्लास। लेक व्यू से बाहर का गजब। एम्हर देखियौ, हैया ई कनि आओर बेसी प्रीमियम क्लास छै। अरे अरे अरे, एतऽ देखियौ अहाँके हंस तंस बना कऽ दिल फेफड़ा तऽ हम एकर तऽ विरोधी छी, लेकिन एहिठाम सुन्दर लागि रहल छै। आओर एतऽसँ अहाँके लेक व्यू जे कहै छै, लाइटिंग देखियौ एकर की शानदार। तऽ गाड़ी लागल है, हम जूम कऽ के देखबै, देखियौ तऽ व्यू केहन हैत। नहि मतलब ओ 7 स्टार होटलमे छी, ई वाला बुझियौ जे 7 स्टार छै। भले एकर नाम राखि देलखिन हँ मिथिला पर, लेकिन ई छै 7 स्टार, प्रीमियम छै एकदम। अहाँके तऽ एल ई डी तऽ एल ई डी, मतलब फुल अहाँ रहि सकै छी आरामसँ। आओर हम ई कबर्ड तबर्ड तऽ ओहने हेतै, वॉशरूमो अहाँके सेम भेट जायत एहियोमे, लेकिन घरके ई रूम कनि बेसी चार्जेबल हेतै, कियाकि बेसी बढ़िआँ छै। सएह ने भैया? एकर चार्ज, इसका चार्जेस तऽ ओना बेसिकली चार्जेस की चलै छै अपन बेसिकली? लाइक एकटा 4500। 4500, हाँ, 4045। हाँ मैम, एतऽ हमरा मैथिली बाजऽ पड़त। ये रूम का बेसिकली चार्जेस क्या है? इसका 4500 प्लस जीएसटी, एग्जीक्यूटिव रूम का जो बैक व्यू में है। बैक व्यू में जो है उसका 4500, और जो फ्रंट व्यू में है? उसका है 5500, जो प्रीमियम। हाँ, और फैमिली ये मतलब ये रूम के साइज के हिसाब से रेट बढ़ा है ना? साइज, व्यू। हाँ, सब। और 12% जीएसटी। 4500 रुपया डिनर है ना? ब्रेकफास्ट है, ब्रेकफास्ट तो सब में है। ब्रेकफास्ट सब में इंक्लूडेड है। रूम लीजिएगा। मतलब हाँ, नाश्ता फ्री भेटत अहाँके, से हम बता देब। आब अहाँ सबके देखबै छी मैरेज हॉल, यानी विवाह भवन जे होइ छै। हाँ, आँय? जरा युवा के बियाह करे। युवा के अगर विवाह करे के कहियो तऽ भाईजी कहले, युवा के विवाह करे ला बढ़िया जगह छै। बढ़िया जगह या। हाँ, आबि जाउ। ई छै अहाँके विवाह भवन। किम्हर से? हाँ, लाइट जरा दियौ। देखियौ भैया सब दुआरे मतलब एक एकटा अंदर अंदर घुसि घुसि कऽ सबटा देखा रहल छै। आय रे तुर, भाई साहब इन्वेस्टमेंट केने छै आदमी, खतरनाक इन्वेस्टमेंट कयल गेल छै। लाइट जरऽ दियौ, लाइट जरलै। आब देखियौ लाइट जरबै छथि भैया। मिथिला हाटके व्लॉग एकटा मे नहि फरिएतै, दूटा करऽ पड़तै, काफी लम्बा भऽ जेतै नहि तऽ। हम देखियौ पहिले अहाँ सबके देखै छी, ई अहाँके पूरा vintage look, old model, old model अहाँके विंटेज लुक भेट जायत। विंटेज लुक देखियौ ई पूरा। लाइट जल रही है। हाँ, ई सबटा ओल्ड मॉडल। देखियौ ई खानाके भऽ गेल कैटरिंग सिस्टम। देखियौ धीरे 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 सब लाइट ऑन भऽ रहल छै और इम्हर अहाँके कैटरिंग सिस्टमके पूरा व्यवस्था छै। और लाइक देखियौ अहाँके व्हाइट सॉस पास्ता, ई नाम अखन किछु छै नहि, कियाकि जहन अहाँ बुक करबै तहन भेटत अहाँके चीज और एहिमे काउंट ओहि हिसाबसँ पेपर लगायल जेतै। इम्हर अहाँके स्टेज, जतऽ विवाह हेतै, स्टेजो काफी पैघ छै। एहि स्टेज पर चढ़ैमे बहुत आदमी धकचकाइ छथि, लेकिन एक बेर चढ़लहुँ तऽ जीवन जीवन भरि अहाँ आनन्दित रहब। की सुन्दर छै ने ई मिथिला हाट। एहि बेर हम असली मिथिला हाट अहाँ सबके एहि बेर घुमेलहुँ हेँ हम। हाँ, नहि नहि, तऽ मिथिला हाट मतलब लोक एते डीपली कहाँ घुमै छै? हम रूम रूम देखा देलियै यऽ। पहिले आयल रहियै तऽ अहाँ भी सब बनलो अहाँ। नहि, ओ तऽ ठीक छै, लेकिन मिथिला हाट बड आदमी वीडियो बनेला, एते डीपली कोइ वीडियो नहि बनेलखिन हेँ। एक एकटा चीज हम अहाँ सबके देखा रहल छी। हाँ, ई छियै असली मिथिला हाट जे अहाँ सबके देखायल जाइए। ठीक, एम्हर अहाँके देख सकै छियै चारू कात की शानदार छै, रॉयल नहि होइ छै राजा महाराजा वाला ई। और इम्हर अहाँके काउंटर्स वगैरह जे छै, मतलब खानाके। ई देखियौ गोल्डन कलर छै तऽ ओ एते सुन्दर लागै छै ने, मतलब पूरा विंटेज ओल्ड देख लियौ, प्रीमियम, मतलब पूरा प्रीमियमे लुके बनायल गेल छै। बहुत प्रीमियम लागै छै देखैमे, शानदार। एहिमे देखियौ बहुत सुन्दर लागै छै काफी। और हम कॉर्नरसँ एकरा एम करै छी। एकर साइज देखियौ अहाँ, एकर कैपेसिटी कते हेतै? 500 आदमी? 700 आदमी ओहि दिन बुक रहा एसबीआई लाइव के में। हाँ, 700 आदमी। टाटा के इहो बुक रहा। 700 आदमी एहिमे आबि, मतलब 1000 आदमी कैपेसिटी, 1000 आदमी कैपेसिटी छै एकर। एकर एरिया अहाँ देख सकै छी। और ई लाइटिंग, ई सिनेमा वाला झूमर सब अहाँके भेटत। ठीक छै, चलू आब आब एतौसँ बाहर लऽ चली। आब एतऽसँ आगू निकललहुँ हेँ तऽ इम्हर ई पार्क जेना छै मैरेज हॉलके बगलमे। धीरे धीरे आगू लऽ चलै छी। इम्हर अहाँके बोटिंग भए रहल छै, ओतऽ अन्धाधुन चलै छै, चलबे करतै। एतऽ जे अहाँ चलबै तऽ लागत कि जे कतहु नहि हो बड़का बड़का शहर सबमे नहि तऽ समुद्रके साइडवला व्यू आयत, कनि बेसी सुन्दरे बुझायत। समुद्र लग कनि कचरो रहै छै, एकोटा कचरा नहि देखायत। ई बेसिए बढ़िआँ छै, ओहिसँ काफी सुन्दर लागै छै। आओर ई गाछके देखियौ डिस्टेंस तिस्टेंस, मतलब दूरी जे छै से नापि कऽ कयल गेल छै। देखियौ बढ़िआँ देखाइत हैत ई। आगू आओर लऽ चलै छी, एखन किछु किछु छै कहै लए, बहुत किछु छै देखबै छी। जे मिथिला हाटमे छै सबटा देखायल जेतै। ई पोखरि तऽ मतलब मिथिलामे बुझियौ ने जेना माछ पान मखानके जेना पोखरिो जोड़ि देबाक चाही। पग पग पोखरि पान मखान छैहे ने। हँ हँ, माछ छै एहिमे, रोहु नैनी। हँ तऽ बस उएह चाहबे करी। बोटिंग लए अहाँ एतहिसँ जा सकै छी। देखियौ भीड़, रातिके 9 बजेवला छै तैयो भीड़ छै। आइ रवि छै तऽ रविके कनि लम्बा चौड़ा फाइल रहै छै, ताहि दुआरे आइ भीड़ छै। रविके रहबे करै छै। एगो भाईजी फोटो ला विनोद जी। इम्हर अहाँके हैया भीड़ पन्ना छै। भाईजी। हँ, इन लोग के साथ एगो फोटो। भीड़ हैया छै नावके। एतऽ अहाँके देखियौ ई वेटिंग छै, मतलब वेट कऽ रहल छथि आदमी। बोट निकलि गेल छै ताहि दुआरे एखनो वेटिंगमे छै कंटिन्यूअस लाइक। आओर एखन धीरे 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 ससरैत रहू। ई कथी छै यौ? एतऽ टिकटके छै। हँ, एतऽ अहाँके टिकट बोट पर चढ़ै लए चाही। आब अहाँके हमसब आबि गेलहुँ हेँ रेस्टोरेंटमे। एकरो हम बोर्ड देखा दै छी अहाँ सबके। आ रुकू यौ, हौए छै रेस्टोरेंट। ई रेस्टोरेंट छै मिथिला हाटके। अहियोके अन्दर लऽ चलै छी। इम्हर अहाँके रेस्टोरेंट सुन्दर, इहो सुन्दर छै, इहो काफी सुन्दर छै। आओर हैया एतऽ देखियौ ई बाहरवला रेस्टोरेंट अहाँके भेटत। ई अहाँके रेस्टोरेंट, अहियोमे सबटा लकड़िएके भेटत। लकड़ी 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 लकड़ी, इहो सुन्दर छै। इम्हर अहाँके गाड़ी चलि रहल अइ, भाड़ा पर लऽ सकै छी आ घुमि सकै छी। पूछो ने मिथिला हाट तक पहुँचे कै रुपया लेत अथी तक, भनसाघर तक। इम्हर जिम के सेहो व्यवस्था कयल गेलैए नहि यौ भैया? हँ, ई भाईजी कहलथि हमरा जे जिमके व्यवस्था, फिटनेस पर ध्यान देल गेलैए। ई हमरा नीक लागल, ई सबसँ बेसी खुशी भेल। भनसाघर देखलियै तऽ कल्चर देखलियै, आ एतऽ फिटनेसके, कियाकि आइके डेटमे बीमार बहुत गोटा पड़ि रहल छथिन। आओर एतऽ लाइटके कसमसँ कहै छी, देखियौ लाइटके तऽ कलर चेंज भऽ रहल छै एतेक बढ़िआँ ने, अहाँके फील नहि हैत जे अहाँ गाँवमे छी। आओर एतऽ देखियौ अन्दरमे अहाँके जिम देखा जायत, हम अन्दर लऽ चलै छी। ई अहाँके एतुका जिम भऽ गेलै। बुआ गेट खोलि दहक कनि। No entry in gym between hour, लेकिन सरकारी पर परमिट लऽ कऽ एबै तऽ जाय देल जायत। आओर हैया जिमके एरिया पैघ छै आओर देखैमे सुन्दर लागै छै। लाइटिंग बहुत बढ़िआँ कयल गेल छै। आओर मतलब हमर तऽ मोहब्बत अइ, पहिल मोहब्बत कहियौ, आखिरी मोहब्बत कहियौ, तऽ एतऽ आबि कऽ अलग सुकून भेटै छै। एहिमे देखियौ डम्बल तम्बल ई सब की देखायब अहाँ सबके, बड़ देखेने छी हम। जिमके देखा देलहुँ। मिथिला हाटमे जिमके सुविधा सेहो उपलब्ध छै। तऽ पाइ कौड़ी तऽ लगबे करत, हम कहि दै छी, बिना पाइके दुनिया नहि चलै छै, तऽ पाइ लगबे करत। ओहो हम पाइयो पूछ कते छै ओकर पाइ। 1500 काउंटर पर देख लियौ। हँ, काउंटर पर भैया सब पूछे लै छियनि पाइ कौड़ीके बिना। देखै छियै ई अहाँके आइ काल्हि भऽ गेलै बड़ चलता पुर्जा। लोक सब आयत गाड़ीसँ आ दौड़त ट्रेडमिल पर। ई आइ काल्हि बढ़िआँ लक्षण छै तरक्की पर। देख लियौ भाईजी, कते पाइ लै छियै एक महीनाके? 1500 आपको मंथली है यहाँ का। हाँ। 500 आपका रजिस्ट्रेशन फी है। 3 महीनाके? 3 महीना का आपको 4000 प्लस 500 रजिस्ट्रेशन फी। रजिस्ट्रेशन इंक्लूडेड छै। अगर एक सालके कहि दे? एक साल का अगर लेते हैं आप तो 14,000 है। अगर वो स्टूडेंट है उनके लिए थोड़ा सा कम। कनि मनि 19-20 कऽ दै छै ने? नहीं, पूरा 18 कर देंगे हम। 18 कऽ दै छी, एक इसमें नंबर। आपको एक कार्ड मिलता है जिसमें आपकी एंट्री और आपका पार्किंग फ्री हो जाता है मतलब उसी चार्जेस में। ओहिमे मिथिला हाट डेली आ सकै हाँ, छियै? डेली आ सकते हैं। अच्छा, 20 रुपया हिसाबसँ 6-7 अहीँके भऽ गेलै। 6 का हो गया, 6 आपका पार्किंग। पार्किंग का भी हो। 1200 रुपया गाड़ी लगा कऽ घुमै लए चलि जाउ ने। ठीक, इम्हर एकटा ई कुर्सी जे हमरा देखायल काफी सुन्दर लागल है। हमर गाड़ीके डिक्कीमे अगर आबि जैतै तऽ हम लऽ कऽ चलि जैतियै। अबै छियै तहन गप करबै। ई कै पाइके कुर्सी है यौ पथियावला? हाँ, सेटे बेचै छै 28,000मे। सेटे बेचै छै 28,000मे। ई पथियावला कएटा छै कुर्सी एहिमे? हाँ हाँ, मतलब बियाहमे सीधा दऽ दियौ कीन कऽ। हाँ हाँ, 65 किलोमीटर तक पहुँचाओ देबै। देखियौ इहो सुविधा ई देलथि है। बाकी हैया झूले तुले वाला। ई हमरा एहि दुआरे सबसँ नीक ई लागल, ई देखैमे बहुत सुन्दर लागल रहै ताहि दुआरे। की भैया? बाप रे, ई सब वाला सब नहि कहियौ बड़ी। इम्हर अहाँके देखियौ यऽ नाव। आओर ई अहाँके सैलन जे छै स्टूडियो 99, ई सैलनके उद्घाटन अहाँके प्रिया मल्लिक जी गायक छथिन, देखने हेबनि हुनका और अगर सुनने हेबनि, बहुत बढ़िआँ गाना गबै छथि, उनके द्वारा कयल गेल रहै। हमरा एते पता है। स्टूडियो 99 यूनिसेक्स सैलून, ठीक छै, ई देख सकै छियै, ई उनके द्वारा कयल गेल रहै उद्घाटन एकर। 99% ऑल सर्विस डिस्काउंट 25%, एहिमे एखन डिस्काउंट चलि रहल छै। ई अहाँके भऽ गेल। इम्हर इम्हर अहाँके नेल आर्ट आब सेहो हुअ लगलैए, तऽ नेल आर्टके सेहो सुविधा उपलब्ध छै, देख सकै छियै।